राति खजौली में कलयुगी देवी माही मनीषा के पदार्पण भेल छल। आ उनक एक झलक पाबऽ के लेल लाखों लाख श्रद्धालु के भीड़ उमड़ल छल, लेकिन अपन जलवा के ओ जादू बिखेरलक कि हुनकर भक्त सब आपस में अपने बवाल करऽ लागल। आब लगभग कहनाम अइ कि 2 लाख टका में आयल छली आ सुनबा में आबि रहल अइ कि 40 लाख के लगभग नुकसान भऽ गेलै। आब एहि सब बवाल के पछाड़ी दोषी के प्रशासन, कि कमिटी या कि ओकर श्रद्धालु दर्शक, ई तऽ जांच के विषय, लेकिन एहि प्रकार के बवाल राति खन खजौली में भेल। कि अहूँ खजौली गेल रही राति खन माही मनीषा के एक झलक एक दरस पवा के लेल? जब गेल रही तो कमेंट कऽ के बताउ। एहिमे सबसे अधिक नुकसान लाइट आ बाजा के भेल।